एखन तक कहने रहियै वो रुक फोन कर दे दो। यहाँ इतना करने रहियै की भए गेलै रे फोनो करने रहियै भोरे। यहाँ खातिर कहै छै छोरी सबके बातके विश्वास नहि करै लए। रुक फोने लगबऽ दे ओना नहि हेतै। हेलो नहि अभी आबै छियै रुक ना 5 मिनट एकदम लोकी और छै। ए पागल नहीं जाना तो आपके हमरा खड़ा कर देली कहली अब एली नहीं है नहीं तो तोरा के चमक देखला सो। हतार कथी के छियै 5 मिनट रुक ने आबै छियै। ले एतै छौ जतऽ कंडी भेटबो ओतै जतऽ अगला बेर भेटल रही वएह ठना या ले या टाइम छै तू कखनी कंडी हमरा एबो ठेक लेजी ना तू झूठ के बैठ लगा देली तऽ कहिया कंडी एबो ओतऽ हमरा खड़ा कर देने छी अपना आबै छी थुबुर थुबुर। ए चल चल घर के लोग एतै तऽ फेर देखतै तऽ पीट जल्दी बैठ चल चल बैठ चल मजा आबि जेतै यार। जय भगवान सुन लेला तो चल वएह ठाम। आबि जेतै। केहन नीक जगह छै और तऽ खुशी से पागल भए गेल। ए, राजू केहन दामी जगह छै। सुन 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 हम तऽ नहि सुनबै हम तऽ खुशी से पागल भए गेल। अच्छा सब सुन ए सुन हम तऽ नहि ए, सुनबै हम पगली तऽ सुन। राजू देखना केहन सुन दामी कते बात जगह कहै छौ छै। तोरा से नीक रहना कुछो नहि छै बुझली। ए कते दामी जगह कुछो नहि छै छै। नीक चल ना सब घुमै लए जाइ चलो चल। सुन ना, के बात कहबौ सुन की कहबौ तो कन दे ना की बोलबो। की कहने करबो करना है कर दे कर दे ना है। चिंकी पागल छी तू ही कहना रही हमरा चल है तोरा हम देखाबै छी तोरा बिना चुमा छोड़बो नहीं हम चल। चिंकी रुकबी अरे यार केहन छै बजा लेलकै चुमे तऽ मांगने थोड़े तोरा जान मांगने रहियो मोर लोगो सुनैत हेतै। ले जो हमरा की कहाँ लागि गेलै फेर हम धोइ छियै भाग जो आइके बाद बजाबियौ तू हमरा जो तो पागल आइके बाद आबियौ तोरा देखा देबो बुझै छै तो की कहाँ लागि गेलै ताहि पूछा दिअ हमरा। पूछा दिअ हमरा। ओ बाबू गो छौड़ी के चक्कर में कोई नहीं पड़ेलो को पानि भिजा के भागि गेलै नहि दै चुमा नहि दै दिए ठीके छै केले कोनो आ घरमे की कहबै हम मंगनी मारि खेबै बाप हाथ बड़का जुलुम भए गेलै। चल ठीके छै लेकिन थोड़ा सबके सीख मिलना चाही एहिठिना सब ठीके छै नहि कोनो बात। इएह खातिर छोड़ा सब गीत गाबै छै ये छोड़ी तोरा बहिनके पटेबो पटेबो तोरा रह भिजली हमरा तोरा ने तोहर बहिनेके लेबो हम आब। नमस्ते नमस्कार हमर नाम सरोज कुमार यादव और हमार चैनल के नाम छी मैथिली स्टार सरोज और वही चैनल के वीडियो बनाबे के लेल हम एतऽ आयल छलियै और वीडियो बनेलियै और अहाँ सबके बुझाबे के लेल वीडियो बनेने रहियै और मजा सेहो आयल वीडियो में। ई वीडियो नीक लगत तऽ अहाँ सब लाइक करब कमेंट करब शेयर करब और एकटा बात अहाँ सब ने सब्सक्राइब करल नहि भूलब। अहाँ सबके एकटा सब्सक्राइब से हमरा बहुते हौसला बढ़तै और एहिसँ नीक नीक वीडियो सब बनेबै हम जस्ट अहाँ सबके ओनली वन इंटरटेनमेंट करबै खातिर ताहि लए कऽ अहाँ सब बेल आइकन दबाबै लए नहि बिसरब। धन्यवाद।